सब दिना फाटल छीटल कपड़ा लगा के मुसहर नहीं छलिए, आइ तऽ भैया वाला कपड़ा लगा के हीरो बन गेलिए, मिथुन चक्रवर्ती बन गेलिए न। आ जाइ छै बराती छोड़ा धोलवा के बराती, आ ओने साल के कोनो छोली तोली के पति अब नहि हेतै तऽ बाप रे, एहन कपड़ा भेलै कि नहि भेलै। हाँ ठीके छै न, जाइ छियै थोड़ा नलेश छै ने, नलेशो के कहि देबै आ बच्चे लालो के कहि देबै। आइ तऽ छोड़ा सब देखतै ने, आइ तऽ फैत के मोल जेतै, जल के मोल जेतै। आखिर जतेक नीक हीरो कपड़ा पिन्हने छै तऽ छोड़ा सबके फटतै नहि यार, छोड़ा फैत जेतै यार। बुढ़बा कखनी कहाँ ने नटा देलकै, अखनी तक बोलेबा नहि देलकै हन। भूखो एते जोर हमरा लगल छै ने, ई पहिले खा लै छियै, अपनो खा जाइ छियै, गायो भैंसके खिया दै छियै। अगर चारि चक्का गाड़ीमे अगुलका सीट पर अगर नहि बैठा देलकै ने तऽ हम बराती जेबे नहि करबै। हम एक दूल्हा कहि देबै कि जते गोर लगायमे पैसा जड़तौ सब हमरे देहन। आइ के छोरा देखते ना हमरा देख चल बच्चा ला ले। हाँ भैया। तू कथी हरदम बच्चा नहीं तू खाइत रहै छी ला धिया पुता नहीं। भैया भोज के भरोसे बैठल छलियै हन, अखनी तक बोले बा नहि देलकै, तबे कहली कनि खा के पेट पालि लै छियै। तब आइ हम हीरो नाइट लागै छौ ने, लाठ थुन चाकर बाल्टी नाइट। मिथुन चक्रवर्ती छै तऽ बजैयो के ढंग लुरि नहि छौ की? तब नहि लागै छी ला? हाँ लागै छी। तब हम तू कखनो तैयार हेबी ला? हम तऽ तैयारे छी, देखै छी ने कपड़ा पिन्ह कऽ। महीना कपड़ा में जेबी ला? एहिना कपड़ा में नहीं, कपड़ा खींच के रखने छै घर में, लापता पिन्हबै बराती साँझ में न जेतै। तब बराती नहीं जेबी, कखनो जेबी बराती ला? बराती भैया राति में न जेतै, अखनी थोड़े जेतै बराती, भोज और खेतै तब न जेतै। तब अखनो कते बजले? अखनी 3 बजले। 3 बजल छै? हाँ हाँ। यहाँ वाली के कखनो कखनो दिन घुचकाते न, हमरा आब कथ मन भए गेल छै, छोड़ दे अचगले खाइ छी तब ले। भैया ई तो केकर आनि लेलहौ तोरा कहौ? ई तो कपड़ा हम तोरा कहियो नहि देखने छलै पिन्हैत। यहाँ ई छोड़ा तो मान लो तालो खेते हमरा भैया के कपड़ा छी बुझली। हाँ। हाला नहीं खोल न गधा बा न तन मोलिया घुमा दे उठला हम तो भैया के कपड़ा छी के आइ तब भैया के कपड़ा किन के खा लिए आइ बराती जाब के रूपा खो के कही ना ल बराती जेतै न। ओकरा फोन से हम बात कए लेबै ना। लेकिन भैया एतेक नीक लगै छौ ने आइ तऽ। आइ तऽ ठोली पात एतै ने ल। वाह रे वाह। मार जाब ग तब कथी कहै छी जा। आ जे छोरी तोरा देखता ना, हाँ। तोरा देखे के छोरी के मुंह से लेर चुई जेतो हन, अतेक स्मार्ट ले जेतो आइ देखे में। अभी की चश्मा, अभी की गमछा उजरका वाला। तब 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 सालू के सारू लुखला बैखान नहीं लागे छे ने ला। समलान खान नहीं लागे छे कि नहीं लागे छे तू बोल। सलमान खान है छे भैया। अच्छा सलमान खान। ई सलमान खान, सलमान खान हीरो हिंदी फिल्म के हीरो। सलमान खान। सलमान खान। बा चल दे तू बुझली ना ला। हाँ हम तो बुझलिए। त तब कतेक बार तू हमरा सिखाब, तू जल्दी कर ना। खाला। खराब लोग ना तोन हम अखनो पूजो पाठ न करने छी, पूजा करबे तब न खेबै ले। हम तो भोरे नहा सोना के पूजा करे छलियै हन, लेकिन आइ नहेलियै साँझ में, कहलियै बरात जाय के छै ना। ई मीठ लागै छै कि खट्टा लागै छै ला? खा त के बेरी। बड़ी नीक लागै छै ला। मुँहो से गिरबै छौ। तब बड़ी नीक लागै छौ खाइ ले। चलो ना भोज के बिना बात चलि एलै। बिनो तोरे भेजलको दै ले? हाँ हाँ हमरे पठलकै चाचा। चाचा पठलको हन? हाँ हाँ। बराते नहि जेबही? हाँ हाँ जेबै। इहे कपड़ा पिन्ह के जेबही नहीं बराती? नहीं भोज और खेबै ना। हाँ। हाँ तब कपड़ा चेंज करबै। नहेलही? हाँ हाँ नहा लेलियै हमे। नहा लेलही? हाँ, हाँ। नहा तऽ नहि नहीं, बुझै छी। तू यहाँ कपड़ा में नीक लागै था हो, दोसर कपड़ा नहीं लगाब की? लबका वाला किनने छियै। यहाँ, बराती जाइ लऽ। तब तू हमर से कनी कमे नीक लागिया तऽ। हाँ, हाँ, भए जेतै, भए जेतै। हमरा तऽ ब्याजी छोली पाती एती नेल, हाँ। भैया तोहर तऽ जवाबे नहि छौ। ई तोरा घर में कतेक ला घास पात भए गेलो ई ला? चल जाइ छियै भैया, जल्दी आबियौ। जो जो जल्दी नहा के तैयार हो जो। हेत, हाँ, हेत। ई कोन साग तू रोपने छी ला? पटुआ छियै। टपुआ? पटुआ, पटुआ। टपुआ। पटुआ। टपुआ। पटुआ, पटुआ। पकटुआ। तोरा बजले नहि छौ। जब हमरा वएह खाला आबै छै ने ओकटा छोली कहै छलै भेला दू कहै छलै ने तऽ हमरा भेला टू नहि भेलै कहलकै। भला जुग होइ छै। आला भूलू टू नहि कहै छलै। छोली के भेटै छै तऽ फूल दै छै गुलाब के। I love you. I आला लव you. भूलू to. I love you. I love you. टफ। I love you कहब ने भैया। I love you. हाँ ठीक छै, बिहार तोरा लग ठीक छै। भेलै ने? हाँ बड नीक बड नीक। तब तू कपड़ा लगा ना जल्दी। भैया हम यहाँ कपड़ा में ठीक छी हो। यही कपड़ा में तू जाबी या। किनसे अगर हम लबका कपड़ा पहिन लेबै ना तो हाँ। तोरा छोरे सब पसंद नहीं करतो, हमरे पसंद कर लेते, एहि दुआरे तोरा सबके हम नीक के खराब के कपड़ा पहिन के जेबै। तब तू कपड़ा लगा के आ जल्दी, तब हम जा तू के। चलो तब पता हमरो ले बिछा के रखिए, विनोद दादा छै। चलो चलो भोज खाइ चलो। हाँ हेत तू जल्दी आबिय के। हम तोरा आबै छी, चलो ना हम लोटा लेके आबै छी, चलो। हेत। चलो। जाबै भोज खाइ ले। कतऽ जाइ छी रे? गाछे भोज खा ले हो। बाराती जेबै ना ताहि दुआरे। ई कपड़ा लत्ता ककर चोरा के आनली? भैया गोर लागै छै। नहि बुआलिया ककरो ला हो। चोराइए के आनली हँ? नहि तऽ हमरा भैया के लगा लेने छियै ने। तोरा अपना भैया के छौ? हाँ। ए शुद्ध बात बता सार, पुलिस पकड़ लेतो फेर। पुलिस के नाम नहि ला ने हो। हमरा भैया के कपड़ा छै, भैया गेल छै खेत में, ताहि दुआरे हम चुपे चाप लगा लेलियै हँ। बराती जाय ले छलै ने ताहि दुआरे। ले जो। तऽ भैया, तब हम बड़ी हीरो लगै छी जे। छोली फसियतै ने हो। तब हीरो लागै छै ने हो। हो बड़का हीरो। तब ये वाली बियाह भए जेतै ने हो। बियाह भए जेतौ आ बाप जे एते टा के ढकिया के पेन काटने छौ, छी बकले ला बाप कहै छै मूल के टका लेबे तऽ एहिना मे बियाह हेतौ। तोहर बाबुए ने बियाह हुअ दै छै तोरा। ठीके कहै छ बियाह हो। ई बोलबा मोबाइल यो ने जाइ छै के कपाल खा के लागि लेन छै हमर सोझा। बुढ़वा मरतो तोरा बूढ़ कए के मरतो। तब कथी कल में बियाह? हाँ, एना लेकिन ड्रेस लगेने रह तब गोटे दिना भए जेतौ बियाह। हेतै ने? हाँ। मर जाबी गो। तब जे सार के मन खुशी य। बाप तऽ अखनी तलिक मांगे छौ 10 लाख टका बियाह। जो।